निकल गेल घर भाभी, ये भाभी, भाभी। कथी कहै छियै? भैया कतऽ गेल ये? हम की जाने के लिए, हम अपने रे बन ठन के बैठल छी, नहीं ना जाय के लागी आ। कतऽ चल जाइ छै? नहि चल जाइ छै, कहि के नहि गेल। अहाँ भाईजी हे सब साल के लीला हवे, बुझली कि ने? जुन दिन राखी रे त दिन टापे रहैया। टापे रहै छै। कते के भूख लागि गेलै हँ? भूख हमरो लागि गेल ह। हमर भैया से पेड़ा तकैत हती होइ छ। हम तऽ खाइए लेबै, नहि एतै तऽ कनि देरमे। लोग भाई के पेड़ा तक, हम अपन साई के पेड़ा तकै छी। तऽ हम बान्हबै तहन अहाँ जेबै यार। तो यो कम से कम आहू तऽ बान्हि लेब तब ने हम जाबे। नहीं रहा भादवा तऽ यही रही ना। चल जाइ छै टोल बान्है लए गेल हेतै कतौ। छोड़ू। कते देर भऽ गेलै, एक भिनसर निकलले, कहलकै हम जल्दिए चलि आयब। सटनमा कारण धऽ लेली हमरे आइयो के दिन में मुँह से अशुभ देर निकलिए। आबऽ दियौ ने अखनी। फोन तोन लगबियो ना। रुकू, ठीके कहलियै, मोबाइल लए कऽ आबै छी। लगबियो कतऽ हब? जाइ छी। हेलो भैया, कतऽ छ? आबो ने, भूख लागि गेलै हँ, जल्दी आबो, भाभियो खिसियाइ छ। अहाँ तऽ अपना भाई के फोन कऽ देलियै, हमर भाई एको तऽ अखन तक फोन नहि केले। कोठी कना पर मोबाइल पड़ल है, बोल पड़ली है। देखै छी मर्दाबा के काम, मोबाइल के सुता के चलि जाइ साइलेंट कऽ कऽ जब फोन नहीं आते एकरा भाई के। हेलो, गोर लगै छौ भैया। हो कथी कहै छै? रेडी सेडी भऽ कऽ बैसल छियै, आब ओ अथी तब ने अयबो हम। हाँ चलि गेली कतऽ ने कतऽ। अहू जे कहाँ राखी बनेलकै यऽ, अस्मिता पेड़ा तक है। ठीक है, ला ना, ओ अबिते हम चलि अबो। ला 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 राख। हमर भैया पेड़ा तक है, हमर भैयो भूखले है। हमहूँ तऽ पेड़ा तक छी, एहिटा पेड़ा, एहिटा पेड़ा। भलू खाय ला। हाँ, भला खाइ ला, कतऽ चल जाइ छौ? अरे ई चोरी केला सज बज के तू सब कते केकरो बियाह है? अहाँ कथी करे गेल छली? कतऽ गेल छलियै? हाँ। हाँ? चौक पर छलियै। चौक पर कथी करे गेल छलियै? आइयो के दिन में चौक नहीं छूटैया। पान खाइत रहलियै। हाँ, अपना हुइर हार के जे जहाँ चलि एला, हमरा आरके भूख से तऽ मरै छी। के तऽ कथी भेल? अहाँ खा लेलियै? हाँ तऽ हम पान खैलियै। देखियौ एहने भाई रहतै जे आइयो के दिन याद नहीं रहैये। ए तो राखी बंधन में भाई गेला भूखले रहते के बहिन भूखले रहते? ए तोरा जो मौगी मन होइ छौ ना। हमर भाई राइते के खैलक हन तऽ भूखले है, एहन भाई हो के पड़ले। तोर भाई भूखले हो? हाँ। सार बकलेल हो। हाँ, हमरा के करा बैठो ना, राखी माने ला। बैठो। यो प्यारा के तो कहियो नहा लेता है। ए घरे नहीं है लिया। आ मोबाइल कटला साइलेंट कर के चल गेलै या? अहाँ दुआरे। अहाँ दुआरे। दुइये मिनट पर जे फोन करैत रहै छी। ये नहा ना लुपे पियाबा। ए निहैली है। नेना छला। ए आइया भोरे ना निहैली है। इहे कल चलाउ दिया, केहन मूर्ख देखी ना। गेलिया मुँह कान में जे खा के लिए से। ओहि से नहीं लगी छै। जेने भाई तेने बहन, हमरा की होई? हे हमरा नहीं कुछो कहू से हम कहि देलू। तो अपने तो रहै छी बिटंडी में आ उ की देखने छी कामर धामर के। अहाँ कनिका चुप रह। हे भाभी, पंखा बंद करू ना। पंखा बंद कर दो। जे बंद कैला करबी गरम लगैया। हाँ गरम लगे छै। कथी? बेसी नहीं। फोटो तानि दो। हाँ तानू ना। तान छौरी देबू ना कुछो। अहाँ के मन में तानि दो कि? हाँ। से हम कहि देलियै तऽ हम नहि बनबै राखी ताखी, तऽ कोन बहिन से बनबै छ? है बाबा, हाँ, सब हम कोई के नहि हाथ में है। है तऽ कथी? सब कोई के हाथ में देखै छी राखी तऽ जे है से हमरा मन केना दुन करैत रहैया। तब बुझा ना, दियैये पड़तै कुछो ने कुछो। या रुकू, या रुकू, रुकू ना। मोबाइल अहाँ के तऽ हमरा चलाबू नहीं आबैत रहत। तऽ अपन मोबाइल में घीच दे तऽ की भऽ गेलै? कहली अहाँ के मोबाइल तऽ एहिमे घी दै छी। आ गीतो गाबी ना, आ गीत गाबी ना। गीतो गाबऽ पड़तै? नहीं। हमरा नहि आबै छै, तू गाबऽ। भैया वाला के भैया गीत। रुकऽ ना। या रुकियो। हमरा गीत नहि आबै छै, तू गाबऽ ना। ये गीत गाबी ना, भैया मेरे राखी को बंधन को गे झड़ी छौ। भा एके छी धे तू ये। अपने करै छ ना। ये दही आ बगल में अथी का करलू ना। भऽ गेलै। हो ना भ गेलै के केहनो विधि पुंगो ना मिलतू तऽ नहीं है कुछो। केना नहीं मिलै छै से बुझा ना। तू नहीं दे। देखियौ ना। बाबू चॉकलेट खाए लागे। चॉकलेट के हम धिया पुता छी? हैं? ले। आइ गे। हाँ। जेना बुझाइ छै खसी जाइ छै थान में परीक्षा लेबे से माला हौ। ये ये नहीं ताकू ना दोनों भाई बहन। लियो। ताकी की ताकी। हाथ हटाओ। तऽ आशीर्वाद न दिए। बाप रे आशीर्वाद बाप। हमरा के दे छौ भैया, ले लड्डू खा। कनका वो का आरो कनका ये ए, कनका वो का ओहि में से उबारी छै। ले तोरे तऽ दिन छै। आ, ले तू हो ले जब जा इस मारू ने एक जमा दांत कर लेता। राखी तऽ दियौ। दांत काटि लेलकै यौ। भने काट लिअ, सब दिन के बदला ये लऽ लू। गीत गाबियौ। गोना। मेरी राखी की डोर कभी हो ना कमजोर, भैया दे दो कलाई बहन आई है। जे एके बेरी में टूट जेतै ई डोर। हाँ? हाँ। प्रेम से बान्है छी, केना के डोर टूट जेतै हो? ए। ए, तू बेसी नहि सन क, से हम कहि देलियै। ये खोलबो करला ना तऽ बुझली। नहीं खोलबौ। कै रुपया वाला राखियो? ए, लागै छै कि बहिन तोर कमाबै तऽ सोना के राखी देतौ। सस्ते हो। कहै तऽ कथी राखी राखी होइ छै न। है कि एक बात कहियो? कथी? लड्डू बड़ बढ़िया हो। आरो खेबा? आब न खबौ। ले छोड़। आब कथी करियो? भए गेलै। भए गेलौ? हाँ। आब आब हमर दक्षिणा निकाल। अबा। ले, गोर लागै छै। दक्षिणा निकाल। खुशी रह। ये ले उतार होगा। हाँ, हम कहते हमरे बहिन है, हमरे राखी बनल किया? हाँ। ढवा ले भी। तो ढवा नहीं लेबै? आ, रुक ना। सुन ना गई। हाँ। अस्मिता ये मास्क लेबे? ए, मामा, ओ मास्क की करबै हम भैया? हो? ये हमरा कंजूस छै। भाई ये देत कत सर? अच्छा ले 5 रुपया। 5 रुपया में की मिलै छै भैया हमरा से कहता? नेमो चूस। नेम खेबै रहलियै। चल ले 20 रुपया। नेम 20 बंदा। चल ले 105 रुक गई। फिर पॉकेट खर्चा रहा है ना दे ले। ओ, दुई सौ, दुई सौ गए, गए, गए। दुई सौ देख, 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 गए। वाह, तू से 5 रुपया ला ले गया। वाह, दे, दे। आ, वाह, दे, चल, जाइ छी। बार बा। जाइ छी, आ, भऽ गेलौ। हाँ, भऽ गेलै। चलो ना, खाली तो सब चल जी। कतऽ जेबै हम? आ, नहीं जेबै, नहीं रे हम। हमर भाई पे रख रखिए। हाँ। अरे बा, तोरा दुआरे तू सेज धज के बैसल छै के? रखिए। हे, हम तोरा नहीं रहना जाबौ। हम जाबै। तऽ जो। आहो चलू ना। हम न जाबौ। हम अकेले केना के जिए? तऽ पैसा दो, हम अकेले चलि जाब दू। पैसा न देबू हम। हमरा लग- ना पैसा जे दे। पागल, 2 से 25 रुपया छली तऽ 2 से 5 रुपया ले लेलकै अस्मिता, तऽ 20 रुपया में हम ले, 20 रुपया में चल जो टैक्सी पकड़ के। ले। ले ले, रिक्शा पकड़ के चल जी। कथी बुझै छी भिख मंगिए? जे 20 रुपया दै छी। ना, तू तऽ अमीर छै। बहिन के देबे लागी 2 से भेल, आ हमरा दै छी बीस। हाँ, तऽ हमर बहिन ने तऽ ना तू। हाँ, तऽ हमहूँ जाबी ना, हमरो दू ना पैसा, हम जेबी ना अपना भाई के तऽ जो अपन भाई से मांगिहे, आ बाप से मांगिहे। ये चालू ना, जिद नहीं करू ना आयो के दिन में। तऽ चल हमरा पहिने खाय ला दे, तभिए जाबू, न तऽ न जाबू। ये चलू ना ओते हम। तू बा, तऽ हम अपना बहिन लागी राखी बनाइली, तऽ हम खाय नहि लेब। अपना भाई लागी बनेबै तऽ तू अथी करबे ना। तऽ यहाँ के नहीं कहै छी, ओ जे भौजी है, तरुआ सब बनैले चलू ना। हाँ। अस्मिता? हाँ। आइए कथी बनाऊ को खाना? भात दाल तरकारी। अबे, ना खाबू जा। चल, चल। खेबा? ना खाबू हम। नहीं खेबा? ना। जाइ छी हम सब की। ये, बुआ, सुन ना। हाँ। आ, तैयारी हो। हम अथी लऽ कऽ अबै छी। तैयारी छै। सुन ना बुआ, हाँ। देखी। कथी? ने ना कहै छी, उमर से लेबू तऽ तोरा दऽ देबू पैसा। न हो। नहीं, नहीं। हो जाइ जोरे जाइ छी, न होबे सब रुपैया। ल। पैसा संग में ना, ना। न, ईमानदारी न होला, हम तऽ आगे 100 रुपया बेसी लागतौ। हाँ, ले ना। 305 रुपया। भागो मार। हाँ? लैते मार तऽ भागू मार। भाग ले कि ना? तू देख ले, आबो न से। आ, जो, जो। देख लियो। ले, ई ला जो। आ, भाग गेलौ। ये अस्मिता, हाँ। घर ही रह की? हम साँझ तक के चलि आयब। एते, एते जाओ। चल, चल जल्दी। आ खाना उना खा लेब। होतै। हाँ, खाना उना खा ले, तरकारी भात। आ नहीं हो तरवा बगरवा बने तो थुथुना तोड़बो हम। एकर ठिका लेले रहते। हाँ, आई लियो न लो, राखी और नहीं लतबे। ये हमर वही जे हम रास्ते में कीन लेबै। ए, चल ले, चल ले। लड्डू और है सब कुछ। आ जा चल। हाँ, ल जाओ। केथी किनबो पैसा खर्चा होतै, जाओ। दिमाग खराब छै छौड़ा के। जो एते हम कमेलियै, कमे के ई बिल्डिंग पर बिल्डिंग ठोकलियै। आइ कहै छै हम मुँह फुरू के छी। रक्षाबंधन के दिन है, देखो केहन शुभ दिन छी। भगवान हमरा आरके बहिने नहि देलक तऽ की कर। जँ एकटा बेटी भेल, छौड़ा भरे दिन कतऽ चौक चौराहा पर बौआइए नहि आइ ओहो जे कम से कम जाबिते जैते हमर बेटियो जाइए की कहते। एकर घर वाली केहन छै, एकटा टका एखन संग मे नहि छै। एते कोनो से उनटे हमरे पर चढ़ते, जते कमा कमा दै छौ, की कमा के दै छी। बाबू की भेल हो, किया ओना गुस्साइ छु? अरे कना नहि गोसेबै अनिल रे। अरे क्या टका तू कमेलही आ उत्पन्न केलही घरमे से हम पूछै छियौ। जे कमेले तोरा देलियै ना, देलियै तब ने दुनू आदमी मिल के बनेलियै ई। ई तू देलही तब बनेलियै। के देलका? आँय, 10 टका जड़ कए देलही तऽ ई मे होइ छै ई बिल्डिंग। तोरा बुझल छौ रक्षाबंधन छियै। हाँ। आँय? दीदी के हम 10 बेर फोन कर दिलिए हैं। कखनी कए देलही, कतऽ से कए देलही? घर मे कुछो नहि छौ। अरे भोर हे से फोन के लिए रहा एक बेर फोन भैया? केलिए है। हाँ एलवी आब आब। हाँ। हम चल रे छला भए के गोर लगै छै बाबू। नीके रह। आ मेहमान कतऽ छै? ये आउ ना, लजाइते रहो ये। आब आब भाई उठू गोर ना हो। लगै छी बाबू। ठीक है, नीके रह। अहाँ नहि गोर लगबै हमरा? लियन। आब न गोर लागै छी। मेहमान बैठ। गे माय गे my, ई ताल बखाई। एकर सब दिन सबक नहि रे छौ, की कहबो एकर लीला। तू कथि लागे दिन में भाई भाई? बैठ, बैठ ना, बैठ ना, बैठ। बस बना राखी बांध। आबै मे पाहुन कोनो रुक, हम चाची जो ई नहि घर में तकलीफ लऽ भेलै गेलै। उएह गा बस से एली, बस में जे एते भीड़ छलै से। रक्षा बन धन हाँ, छियै ने। वही पर बाबू एते भीड़ छलै यार, हाँ। कोचम कोच कोचम कोच। तऽ बाप छै तब ने आबै छै ओते दूर से। आइ देखो कते खुशी के दिन है। तोरा लेल सबसे दुखी जा कथी? कैला खिसियाल छी अहाँ? केना नहि खिसियाबै हम? भाई चुप ना भाई। कथी भेलै या? नीक दिन नीक नहि रहै दै छै। है, बुढ़वा बाप रे, तब बुझ- है, कथी भेला? कैला आइयो के दिन में यहाँ रहै छी कना भी। ओ हम कथी नहीं भेला कुछो बाबू के लिए, अहाँ? हाँ। आँय? नहीं कुछो के लिए हाँ। भोर से हम गेल रहियै बाबू। दीदी के 10 बेर फोन केलिए ना, हाँ। वएह चलते ई बुढ़वा एना करे है। घर में एकटा तरकारी नहि छै। चुपू ना, नहीं नहीं का है बड़ी खराब बूढ़ बाबू के बोलना कहीं किनको दिमाग भीतरी कानै छौ नहि। ए यहाँ जल्दी करू, आइयो के दिन में जैसे यहाँ सबके धूत तोड़ी के। बाबू अब पतंगर बना दी कोनो भी बात के। तको हेतौ संग में पाँचो टा कि नहि हम बुझै ना नहि हो छियै। बाबू। आ रुको, एमहर आउ, पहिने एगो बात कहै छी। कथी आब अहूँ के? हम 200 रुपया हम अपना बहिन से ले लियो। हम कथी करिए? कथी नहीं करियो, दू दू ना 400 रुपया जे तोहर भाई नहीं देलकौ, 4 गो दांत निकालि लेबो सीधे। बेसी हमरा नहि तऽ- फेरो देखबी, देखै छी। अहाँ बहिन के जे राखी बनले तऽ हम किछो कहलियै? से बात न है तो तोरा लगानी लगनी ने 200 रुपया तऽ अहूँ पहिने तऽ सकार हमरे ना तो हम पैसा देलियै ने बहिन के। घिनाबू हम। घिना देखी, देखबी तू पहिने कह। हाँ। हाँ।